नीक नीक मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल मैथिली सागर के सब्सक्राइब करल जाउ। खसी बकरी पाठी से बेचे वाला, खसी बकरी पाठी से बेचे वाला हो। हाँ, खसी छ लावल के देखबे त ना हम बको ये ले ले थी खसी तो भागबे के दिल ले के न जबाय या छ देखो केहन नीक छौ। कथी छ खसी? खसी छियै। तो लगे छै पठरू न है। हाँ दा हमरा बाप खसी के पटरू करा ओ बाप, खबरदार। भैया आओ। हाँ। हाँ त गई अपना खसी के पटरू कहै छौ। के? हैया ई व्यापारी। ए तू बकरी बेचै छ की करै छ? हम किनै छी, बेचै नहि छी। किनै छ त ए बकरी के तू मामूली समझै छ? बकरी के बकरी नहि कहबै, पाठी के बकरी पाठी नहि छै। कहबै, तऽ पठरू के पठरू नहि कहबै, बकरी कथी कहबै? छै। ऊँट। ई खसी बकरी छै, छै। हमरा लाभ कथी न छौ। छै? भेटतै एरिया मे, पूरे नेपाले के बात करै ओ नेपाले मे। हाँ, भेटतै कतौ। भैया आओ। ए दुनिया हम घुरबै छी, हमरा तू पढ़बै लिखै। भैया हमरा देश से लाभे नहि छियै। भैया आओ। खसी के मामूली समझै छ? केना बुझा छै तोरा? रे बुआ की कहलकै खसी हाँ के? भैया आओ। ई जी हमरा खसी के पटरू कहै छौ। ई पटरू छियै, तऽ देखना कथी छियै छियै? बकरी के देखना छ? कहै छै देखना छै। बकरी पटरू पूरा के दुनिया मे हम देखना किनै छ कि छी, नहि अपना देखना छ? पठला देल तला लऽ कहै छै जे ए तू ए खसी के पटरू के कहल? किया कहलक पटरू के पटरू नहि कहबै तऽ ऊँट कहबै? हँ खसी जे तमीज लगा के बात करू कनी। तमीज नहि तऽ शिष्टाचार नाम चीज नहि छै करती। हमरा की बताबै जे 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 तकरा कहल। जे तऽ छोट के तोरा हाँ, हमरा के तोर नहि लेबै तऽ तोर खसी काम कर भत हम नहि नहीं लेबै तोर खसी, बुझल ने हम दिया पर तो तू व्यापारी हमरा कथी ला? की कोनो बात भेलै? हमरा खूबी खूबी कहै छै ई अमेरिका से लाभ न छै से तू बुझै छौ? ई अमेरिका से लाभ न छै। लाभ नहि छै तऽ लाभ नहि, हम नहि लेबै, हम नहि तू लेबै। व्यापारी कथी? हे, नहि लेबै हम, हम चलो चलो। चलो तो जाके छीन लो। देखो पैसा तो जाके छीन लो, पैसा छियै। पैसा हमर बैंक में जमा। थोड़ा न थोड़ा न थोड़ा न नहि लेबै, नहि लेबै। खूबी सुना ने की सब छै? कथी खूबी से नहि पैसा मारऽ लगै छै, अखनी हमहूँ मारऽ लगबै तऽ। देखा दऽ ई जे छै ने हाँ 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 अमेरिका से लाबलो छै तोरा। अच्छा। 5 लाख में पहुंचा लागबे लाबे के लिए। अच्छा। अब एक साल एकरा पोलिए पोसलिए पासलिए तब एतबे टा करे, तब एकरा पोस पाल के दाना खिबै छियै डेली एक पुआ एक पुआ के। एक किलो खिबै छै हमरा गो, हमरा खिबै छै किलो। आ हमर बौआ हम हम एक पुआ दै छियै, हर चीज के खसिए ला के एते घर तर ई सब चीज हम खरीद लेने छी। देखे जते घर तर छै सब ई हमरा अपने खसिए के छियै, खसिए भाड़ा में सब लागि गेल छै। एकेटा ई घर जे देखै छै वएह घर में रहै छी अपना। आ ई खसी के छै भरि दिना एकरा भूख लग। दोसर में खूबी की भेलो, एकरा जे भूख लगतौ ने, अच्छा, तोरा खाय ला मन नहीं मांगतो। अच्छा। अपने जाके बाद में चलि जेतौ, पेट भरि जेतौ, अपन घर में चलि जेतौ, घर में देबऽ खाय ला। ई जे छै ने जते बात तात में ई घास तास नहीं चढ़तौ, जते गहूम चाउर धान मकई तकई रहतौ, अच्छा, सब ई खा के चलि जेतौ। लेकिन खा के जे आबै छै लोग, बकरी वाली आबै छै लड़ाई करे खेत वाली, हाँ। तऽ बकरी अथी की कहै छियै से ई अनेरे छै, आब ककर चेन नहि छियै आ पकड़े नहि दै छै ककरो। हाँ? ई जे लोग अखनी लोग जे बुझलकै ई बाड़ी वाला छै, हाँ। ई एहिठिना जेने तऽ उ सकराल जाके रुकतै। अरे तोरी के। सकराल जाके आब कहो एकरा कते एरोप्लेन से बेसी दौड़े। एरोप्लेन से बेसी। तब एकर खूबी देखो, तकर बाद एकर मौज जे तू काटबो ने, अच्छा, अगर नमहर भए जेतौ तऽ ई 1 कुंटल तनिक कहै छै, तऽ ओहिमे 1 किलो के माछ बेचबो तऽ 2 लाख टका एखन। 1 लाख टका किलो के माछ बिकै छै। सौंसे अथी अनौखा लोग सब ई जे छ हाट बाजार ई गाँव घर ई सब के लोग नहीं खेतौ। ई नेपाल देश के ई नहीं तो लोग। अथी महा बड़का बड़का जे छै ने रेस्टोरेंट सब रहै छै, होटल लोग नहि खाइ छै। एकर बस एना ओना के लोग नहि खाइ छै, बुझि गेलहो? सुनै छौ? कह ने। एकर बोली माछ तोरा, हाँ। एकर माछ एना गाम घर के लोग नहि खाइ छै। ई जे छै ने चाइना के चाइना के लोग लोग आबै छै माछ लए, हमरा आरके घर ठेक जाइ छै, फोन करैत रहै छै दिन राति कखनी काटबो। तऽ आब नम्बर देतौ ने, आब 2 लाख 1 लाख टका जे बिकतै ई माछ तऽ जोड़ा 20 किलो हेतै तऽ कते टका भए गेलै? तब फोन नंबर रखना छै। आ एकरा जे मोनो खराब हेतै, हाँ, तऽ ई जे छै अपने 2 दिन के बाद दरबर दिअ लगतै, दवा गोटी के काम नहि पड़ै छै। एकरा मन खराब भेल ना। साइकिल पे हट के बात कर। एकरा जे मन खराब हेतौ ई ई न मन खराब हेतौ तऽ कतऽ रहतौ नहि रहतौ तोरा ठेकान पता नहि रहतौ। ई नहि हेतौ घर मन खराब हेतौ आ ठीक जे हेतौ तऽ हवा 2 दिन के बाद तोरा घर पे घर पे चलि जेतौ। मन खराब 2 दिन के बाद घर पे चलि जेतौ। ज्यादा मन ठीक नहि हेतौ तऽ आब घरे नहि जेतौ। बोले धान चाउर गहूम खा कऽ ओ ढीला मे ढील भए जेतौ। तोहर देख देखबा ने तोहर मन खुश भए जेतौ। मन खुश भए आ कह कते एकर खूबी छै। अगर एकरा जे तू काटबो तऽ छाला ई जे छै ने जेतौ। छियो छोड़ा के बेचियो ने तऽ एकर विदेशियन 10 डमरू लाख बनै टका छै में डमरू बनबे विदेशियन डमरू ढोलक सब बनै छै उ 10 लाख टका में बिकतो चमड़ा एको उ 100 200 वाला चमड़ा नहि छै ई ना लेबो नहि ले हम जाइ छी लागे तऽ हमरा दे दे हम जाइ छी 100 टा व्यापारी दिन में आबै छै हम लोग नहि दै छियै कहै छी नहीं नहीं ई बात नहीं बुझने तोरा बकरी दाम बुझले ना ई बात हम ई फर्स्ट बुझे छै दे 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 ओकरा खुली सुनि कऽ जे छै ने लोग कतऽ कतऽ से दौड़ कर आबै छै लेकिन नहि दै लए चाहै छी नहीं दे दे सही बात जे छै ने हमरा 5 लाख से ऊपर टका दए 6 गेल लाख टका लेकिन तू हम कहला दे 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 6 लाख टका तू कहला हम खुश भए के तोरा तो हम 7 लाख टका कहलियन तोरा खुश भए के हम तोरा 50,000 छोड़ देलियै 6.5 साढ़े ले छओ तू सातो में देबो ना तो तू ले ले आ नहि लेबऽ तऽ जा नहि लेबऽ तऽ जा नहि लेबऽ तऽ जा ना तऽ सुदामा हमरा नहि करे जते नहि नहि लेबऽ अर्जी भऽ गेलै नहि लेबो तऽ नहि लेबो साचे के दे दे ला कते पैसा देबऽ 7 लाख देबो अखनी तऽ ताबा 2 लाख टका छ हमरा तो कोनो कमजोर व्यापारी नहीं है तो कोनो लाख नहीं चलै छै कोन कोन बैंक में पठा देबै आ, तो कंगाल बैंक में पठा देबो अपने संगाल बैंक नहि छै ओहिमे पैसा सड़ै छै करोड़ो करोड़ झुटका पे कहिया से हम पैसा लेबै हाँ पैसा लेबै जे महीना में रेट नहीं पड़ते ओहि महीना चले जाए रेब नहि पड़तै ओहि महीना में ओहि महीना में रेब कहूँ नहि पड़ै महीना में चलि आबि तऽ पड़ै छै ने एहन दिन आबै छै ने ओहि दिन ओ दिन हमरा लागी लक्की रहै छै तोरा लागी लक्की रहतै कथी लक्की ओ दिन बहुते दिन नीक होइ छै बहुत नीक हाँ ठीक छै हमरा बुझल छै भैया को एकटा एकटा महीना में रवि नहि आबै छै हाँ ए, उ वाला उ वाला, हाँ। उ 27 के तऽ ए ला तऽ भए गेलै ने बात हाँ, पैसा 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 दऽ अब दे दे के आउ ले ला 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 20 राखिए ले जा दादा चल रहबो हो एगो लाख जब हम पकड़ा तखनी असगरे नहि देबै। जल्दी लगाबो हम लए के देबै हम लोग के हमरा कंगाल के हम ठकि लेलियै आब हम जाइ छियै घर आ बस बकरी लेबै आ बस भए गेलै कंगाल गाँव बैंक छै कंगाल गाँव बैंक छै लेलियै बकरी आ बकरी के 2 लाख टाका छै 50,000 टाका होबो नहि करतै बस 20,000 हेतै बस भए गेलै हमरा नफा भए गेल बोले हम ठकै छियै हमही ठकि जाइ छियै। कते डायलॉग देलियै ने ओते कते घर मंजिला ठोक देलक अपना तऽ अमीर छियै व्यापारी का तऽ ठकि लेलियै अपने को चोरा के लाने रहियै बकरी 2000 में चोरवा चोरवा जान दो अपना को अमेरिका बकरी कोनो 2000 में कोई कते फायदा।